पाउडर बेसिकली चाय टाइप के होइ छै। ई एयर स्पोन के देख सकै छी जे लूज फॉर्म में छै। तकर बाद बनाना ब्रेड एज छै, तऽ ओकर कवरेज छै चेंज कऽ दै छै, कियाकि एहिमे पिगमेंट ज्यादा रहै छै। डिफरेंस कहबै अहाँके लूज पाउडर आरो कॉम्पैक्ट पाउडर में मेन इहे रहै छै कि एहिमे पिगमेंट ज्यादा। टिलवरी के छै, शार्लेट टिलवरी के फिनिशिंग पाउडर देख सकै। प्रणाम सब जना के, यदि हमरा पहली बार देख रहल छी तऽ हम सोनी और अहाँ सबके स्वागत है सोनी श्रृंगार चैनल पर। जे आइ के वीडियो शुरू करऽ से पहिले हमरा एकटा चीज अहाँ सबसँ बतियाके अछि अपन चैनल के बारे में, कि हमर चैनल पर जे व्यूज अबै छै से 91% फ्रॉम नॉन सब्सक्राइबर सबसँ अबै छै। तऽ हमर वीडियो अहाँ सबसँ स्किप नहि भऽ जाओ या कोनो वीडियो हमरा सबसँ छूटि नहि जाओ, तऽ जतेक जल्दी होय ओतेक जल्दी सब्सक्राइब कऽ लिअ, सो that कि हमर कोनो भी वीडियो सबसँ अहाँ सब अपडेटेड रहब और अहाँ सबके नोटिफिकेशंस जायत। हम कोनो भी वीडियो सब राखब तऽ अहाँ सब एकदमसँ अपडेटेड रहब। तऽ चलू बिना देरी केने आइ के वीडियो शुरू करै छियै। तऽ चलू शुरू करै छी आइके वीडियो। तऽ जेनाकि हम पुरनका वीडियोमे मेकअप स्टेप सब अहाँ सबके एक्सप्लेन केने छी कि सबसँ पहिला अबै छै अपन सबके CTM की क्लिनजिंग, टोनिंग, मॉइस्चराइजिंग। तकर बाद अपना सब स्किन पर अप्लाई करै छी प्राइमर। प्राइमर लगेलाके बाद अपना सब कलर करेक्टिंग यूज करै छै। कलर करेक्ट केलाके बाद फाउंडेशन, एंड then foundation के बाद कंसील करै छै, और कंसीलर के बाद अपना सब पाउडर यूज करै छै। तऽ पाउडर के आइ हम डिटेल में एक्सप्लेन करऽ जा रहल छी। तऽ बेसिकली पाउडर कथी होइ छै? पाउडर भेलै कि अहाँ अपना सबके जे कोनो भी लिक्विड फॉर्म में जे यूज करै छै अपना सब स्किन पर प्रोडक्ट, तऽ ओकरा चाहिँ सेट कऽ दै छै। यदि कोनो भी पोर्स ओपन रहि गेलै तऽ ओकरा चाहिँ फिल कऽ दै छै, एंड then अपन सबके स्किन के जे टेक्सचर छै ओकरा चाहिँ ब्लर कऽ दै छै। यदि अहाँ कोनो भी मेकअप वाटर प्रूफ, स्वेट प्रूफ या ड्रैग प्रूफ करऽ जा रहल छी तऽ ई पाउडर जे छै से एकदमे इम्पोर्टेंट छै, और ई अपन सबके मेकअप के एकदम लॉन्ग लास्टिंग सेहो बनबै छै, लॉन्ग वेयर बनेलक, एंड then हाई फिनिश सेहो देलक। तऽ अपना सब बुझै छियै कि पाउडर, तऽ पाउडर बेसिकली चाय टाइप के होइ छै, जाहिमे सँ फर्स्ट भेलै कि अपना सबके लूज पाउडर अबै छै जे लूज फॉर्म में रहै छै। हमरा लग एयर स्पोन के देख सकै छी जे लूज फॉर्म में छै। तकर बाद बनाना ब्रेड एज हुडा ब्यूटी के देख सकै छी जे लूज फॉर्म में छै, एंड then हमरा लग कैरेक्टर कॉस्मेटिक्स के सेहो लूज फॉर्म में छै। सो लूज फॉर्म बेसिकली की भेलै कि कम एना कऽ कऽ लूज फॉर्म में रहै छै, एकरा कम्पैक्ट नहि कयल गेल छै। तऽ ई भऽ गेलै लूज फॉर्म, लूज पाउडर। तऽ एहिमे की होइ छै कि पिगमेंट सब, फिलर सब कम यूज कयल गेल रहै छै। तऽ ई अपन सबके स्किन में जे अप्लाई करै छै तऽ ओ जस्ट सेट मात्रे करै छै, ओकर कवरेज में कोनो भी असर नहि करै छै, कोनो भी डिफरेंस नहि आनै छै। तऽ एहिमे अबै छै अपन सबके ट्रांसलूसेंट पाउडर आरो बनाना आरो स्किन टोन। ट्रांसलूसेंट पाउडर भऽ गेलै जेनाकि हमरा लग एयर स्पोन के ट्रांसलूसेंट पाउडर देख सकै छियै। हम अहाँके अपन स्किन पर अप्लाइए कऽ देख, तऽ जेना देखबै छियै तऽ ई सेट कऽ दै छै ने एकदम नीकसँ। तऽ एहिमे की होइ छै, ट्रांसलूसेंट कनिक व्हाइट टेक्सचर मे रहै छै ने, तऽ ई अपन सबके स्किन के छै कनिक व्हाइट करै छै, लेकिन एकदम नीकसँ ब्लेंड भऽ गेलै। और तकर बाद अबै छै बनाना ब्रेड। तऽ ई बनाना हुडा ब्यूटी के देख सकै छियै। तऽ यदि अहाँ इस वार्म अंडरटोन के छियै तऽ वार्म अंडरटोन पर यदि वार्मे अंडरटोन के अहाँ जे पाउडर यूज करबै तऽ एकदम नीक लगैत रहै छै, कते नीक लगैत रहै छै। सो यदि अहाँ वार्म अंडरटोन के छियै कोइ भी, तऽ ई बनाना ब्रेड पाउडर लऽ लिअ जे हरेक एक शेड में अप्लाई हैत और एकदम नीकसँ लगतै। तऽ ई बनाना ब्रेड पाउडर के सेहो हम अहाँके अप्लाई कऽ कऽ देखबै छी कि देखियौ यहाँ अहाँ ई जे लगबै छियै तऽ ई एकदम स्किन में ब्लेंड भऽ जाइ छै। हम अहाँके देखा रहल छी, जखन अहाँ अप्लाई करै छियै तऽ एकदम स्किन में ब्लेंड भऽ जाइ छै। और ट्रांसलूसेंट छै, कनिक व्हाइट रहै छै। एंड then ई हुडा ब्यूटी, यदि बनाना ब्रेड लेबै कोनो भी, not Huda beauty, कोनो भी ब्रांड के लेबै तऽ अहाँके स्किन में एकदमसँ मिक्स भऽ जायत, एकदम अलग सब बुझाइ नहि छै। ई भऽ गेलै सेटिंग पाउडर। एंड then हमरा लग कैरेक्टर कॉस्मेटिक्स के सेहो छै, तऽ हम एकरो अहाँके ट्रांसलूसेंट पाउडर के हम अहाँके ब्लेंड कऽ कऽ देखबै छियै कि जखन स्किन पर अप्लाई कऽ कऽ कि जखन अहाँ लगेबै लूज पाउडर, ट्रांसलूसेंट पाउडर, तऽ देखियौ कनिक व्हाइट व्हाइट कलर के टेक्सचर अबै छै। तऽ एहिमे की होइ छै कि तकर बाद अबै छै अपन सबके स्किन टोन। स्किन टोन की होइ छै कि जेना अहाँ सबके जे स्किन टोन अछि ने, ओहि स्किन टोनसँ मैचिंग भऽ कऽ फाउंडेशन अबै छै, मीडियम, तकर बाद डार्क, तकर बाद लाइट। तऽ हमरा लग ई स्किन टोन, हमरा लग ई देख सकै छी, ई छै स्किन टोन के हिसाबसँ अबै छै। एंड then एरेस्पॉन्स सेहो अहाँके स्किन टोन के हिसाबसँ अबै छै। ई चीज सब अहाँ अपन स्किन टोन कोन अछि ओहिसँ मैचिंग कऽ कऽ लेबऽ सकै छी। लेकिन ई जे बनाना ब्रेड पाउडर अछि सेकर चाहिँ एकेटा फॉर्म में रहै छै और ई हरेक वार्म अंडरटोन के लिए फेवरेबल रहै छै। हँ, तकर बाद अबै छै अपन सबके कॉम्पैक्ट पाउडर। तऽ कॉम्पैक्ट पाउडर भेलै जे कॉम्पैक्ट फॉर्म में अबै छै ने, ई अहाँके फाउंडेशन कह सकै छी या पाउडर सेहो। हमरा लग ई मेबलिन के छै जे कॉम्पैक्ट फॉर्म में अबै छै ने। तऽ ई सब एकर छै कवर, एकरमे छै पिगमेंट ज्यादा रहै छै, फिलर ज्यादा रहै छै। तऽ यदि अहाँ मानि लिअ कि लो कवरेजके फाउंडेशन लगेने छियै तऽ ओकर चाहिँ कवरेज अहाँके मीडियम कऽ देत, या मीडियम कवरेजके फाउंडेशन लगेने छियै तऽ ओकर कवरेज चाहिँ चेंज कऽ दै छै, कियाकि एहिमे पिगमेंट ज्यादा रहै छै। तऽ ई अहाँके हम एकरो सेड अपन अपन स्किन पर स्वैच कऽ कऽ देखबै छी कि केना डिफरेंट डिफरेंट सेड कनिक एकर टेक्सचर चाहिँ स्किनके चेंज कऽ दै छै। तऽ ई जे छै से अहाँके कवरेज सेहो चेंज कऽ दै छै। डिफरेंस कहबै अहाँके लूज पाउडर आरो कॉम्पैक्ट पाउडरमे मेन इहे रहै छै कि एहिमे पिगमेंट ज्यादा रहै छै, आओर अहाँ जे कोनो भी प्रोडक्ट लगेने छियै तऽ ओकर से कवरेज चाहिँ चेंज कऽ दै छै कोनो भी प्रोडक्टके। तऽ ई भऽ गेल अहाँके कॉम्पैक्ट पाउडर। तकर बाद अबै छै अहाँके एच डी पाउडर। तऽ ई एच डी पाउडर कोनो भी प्रोडक्ट, एच डी मेनली भऽ गेलै कि कोनो भी प्रोडक्ट जे सिलिकॉन बेस्ड छै ओ एच डी मे चलि अबै छै। तऽ कोनो भी पाउडर जाहिमे सिलिकॉन यूज कयल गेल छै तऽ ओ भऽ गेलै अहाँके एच डी पाउडर। तऽ जेनाकि एहिमे हम देख सकै छियै एहिमे यूज कयल छै डाइमेथिकोन, इहो भऽ गेलै एच डी पाउडर। तऽ ई एच डी पाउडरके यदि अहाँके फोटो शूट कराबऽके अछि या ब्राइडल मेकअप करऽके अछि या फेरो अहाँके कोनो मॉडल छियै तऽ अहाँके कैमरा फोकस्ड फोटो सब लेबऽके अछि तऽ ओहनमे चाहिँ एच डी पाउडर यूज करू, सो that कि कैमरामे एकदम नीक फोटो आयत, कतबो भी जूम कऽ के एबै तऽ एकदम high finish, high end product high finish देत। एंड then कतबो भी जूम कऽ के एतै तऽ एकदम नेचुरल नेचुरल स्टूडियो फिक्स वाला फिनिश देतै। तकर बाद भऽ गेलै फिनिशिंग पाउडर। हमरा लग शार्लेट टिलबरीके छै, शार्लेट टिलबरीके फिनिशिंग पाउडर देख सकै छियै। तऽ ई छै व्हाइट फॉर्ममे, व्हाइट फॉर्ममे छै। ई छै बेसिकली अहाँके जे देख सकै छियै, हम अप्लाई कऽ के अहाँके देखा दै छी कि केहन अबै छै। तऽ ई अहाँके स्किनके ब्लर कऽ दै छै एंड then finishing एकदम नीक नीक कऽ देलक, एकदम स्किनके ब्लर कऽ दै छै। तऽ जे फाउंडेशनमे यदि अहाँके स्किन पर कोनो भी प्रॉब्लम अछि तऽ एकदम नीकसँ ब्लर भऽ जाइ छै आओर कैमरामे नहि अबै छै। तऽ ई भऽ गेलै अहाँके फिनिशिंग पाउडर। आओर फिनिशिंग पाउडर आरो सेटिंग पाउडरमे खासे फरक नहि रहै छै, तऽ अहाँ दुनूमे सँ कोनो भी एकटा रखबै तऽ अहाँके काम चलि जायत, दुनू राखऽके कोनो जरूरी नहि छै। सो अहाँ दुनूमे सँ कोनो भी एकटा यूज करबै तऽ अहाँके लेल एकदम नीक रहतै। तऽ ई सब भऽ गेलै पाउडर सबके डिटेल कि हम पाउडर कोन कोन फॉर्ममे रहै छै एंड then कोन पाउडर कखन यूज करऽके छै। तऽ से चीज सबके बारेमे अहाँके डिटेलमे जानकारी भेल हैत। आशा अछि जे आइके वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत और अहाँ सब बहुते चीज सीखने हैब। यदि अहाँके ओ चीज नीक लगैया तऽ हमर वीडियोके जरूर लाइक करब, और यदि कोइ इच्छुक छथिन ई चीज सब सीखऽके लेल तऽ हुनका सब लग जरूर शेयर करबै, और हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब, और एहिठाम बेल बटन छै ओहिपर जरूर क्लिक करब, सो that कि हम नेक्स्ट टाइम कोनो वीडियो रखबै तऽ अहाँ सब लग ओ नोटिफिकेशन सब जायत। आइके लेल एतनी, धन्यवाद।